ओहिना भए जाइ छै साग आ पात। बाप रे, मङ्गनिहार तऽ तते छै जे दिअ लगियै तऽ एकोटा कोबी नहि रहतै। हिते परेमे उजड़ि जेबै। आ ओते महगके पौर लाबि कऽ खसेलियै, ओते मेहनत केलियै, एकटा खड़ उखाड़ैवला ककरो थाहे ने, आ मांगैवला सब कते मह मह करैत रहै छै, जेना बुझि की पड़ै छै सरकारी चीज। ककरो तऽ हम चटे ने बैठऽ देबै। ओहि दिना जबरदस्ती उखाड़ि लेलकै, चलि गेलियै बाजार केनके, सौंसे कियारीमे रातिके उखाड़ि लेलकै। सैटा खरेड़ खरेड़ एहिठिना कऽ राखलियै यऽ। माँ, कनि साग कतौ से लाबि देतै ने, साग खाइके बहुते मोन भए गेल छै। साग साग बगैर भात नहि नीक लगै छै हमरा खाइमे। तब एहन कठोर मुँह सुखि गेलैया की? भातो नहि खेलियै कहिनो ने। हमरा चलते कनि कतौ साग के लाबि देतै कीन कऽ। साग तऽ कतौ नहि छै अपना बाड़ी झाड़ीमे, आ ने कतौ नहि देखै छियै। किया कहैत रहै आब एने बाड़ी करने छै, ओ कहै छै ओकरामे छै साग। बाड़ी तऽ केना छै, उ केना छै, रामखेलना केना छै बाड़ी। हँ। आब ओकरामे साग नमहर छै कि नहि छै कि की सब छै, कहियो गेबो ने केलियै देखै लए। लोगे बजै छै जे बाड़ी केना छै, बड़ी नहि नीक चल बाड़ी। हमरा साग कीन दे चल। हँ तऽ जाइ छियै ने हम, चाहे जेना हइ तेना एको मुट्ठी साग तऽ ओकरासँ मांगबै, तोरो टा जोकरक मांगि लेबै। आब देतै कि नहि देतै ओ किया ने गेलियै। सीआईडी लगबैत रहै छै। एहिठिना लोकके एको रत्ती लाज शरम छै? साफे निर्लज छै, अपने टा धनके धन बुझै छै। पैसा देने रहै लगानी करै लए, पौर खसबै लए, जहिया आबै छै चल आ ग्रुप बना कऽ उखाड़ि ली। बाप रे बाप, भाइ ये रामखेलाल। हँ। की करै छियै? काम करै छै, देखै नहि छह? कोना कोना एलियै काकी तऽ? बाड़ी झाड़ी तऽ खूब नीकसँ लगेना। आब की करबै, कोनो काम करै छियै, बाड़िए झाड़िए एतने धानमे धान आ झालि मृदंग, इएह 3-4 कट्ठा खेत यऽ। तब से बाड़ी झाड़ी कए कऽ अपन रोपै छियै, खर समबै छियै, एहिमे लगल छियै सब प्राणी। कतऽ जेबै 10 टका ककरासँ मांगै लए? जेहने करै छियै, इहो करै छियै, नीके छै, लेकिन हम कतऽ एलियै यऽ? साग ले ने। एक मुट्ठी साग दियौ ने। नहि बाप रे, फेर वएह बात बजै छी। घोड़ा एक घाससँ दोस्ती राखतै तऽ घोड़ा मरिए ने जेतै। दिअ पड़त एको मुट्ठी। देखी, बाड़ी झाड़ी हम केने छियौ ने, हमरा से कोइ मुँह नहि छोड़। कोइ कहै छै साग ला, कोइ कहै छै कोबी ला 10टा गाछ, कोइ कहै छै बैगन ला 10टा गाछ, कोइ कहै छै रेहा साग ला 10टा गाछ, आ कोइ सागे मांगे ला। हमरा से कोइ मांगा मांगी वाला बात नहि कर। तोर के 5 मन कट्ठा धान उपजेलियै, हम कहियो जाइ छियौ मांगे ला? ये बौआ, की कहब, ई गप कहल नहि जाइ छै। देखै छियै हमर पुतोहु के हनियारी छै। दुनू सास पुतोहु जर भए गेलियै, चलि एलियै खेत। हैं? जखनी ने तखनी बच्चा होय वाला छै, बुझलियै? होय वाला छै तऽ हम हमरा कपार पर कथी लए टेंशन दै छै? ओ तऽ अहाँके ने टेंशन छी। घुरि फुरि कहै छै कि जे माँ ओना साग बुनने छै, केना साग बुनने छै, एको मुट्ठी आनि देतै। दुनिया एको मुट्ठी संसार मे आनि हमहीटा साग बुनने छियै? क्यो रहते दुनिया मे छै साग। साग तऽ छै बाजार मे, आब बाजार हम जा सकबै? महिला लोग झपसिन हेतै जायल? झप चिन्हा नहि हेतै, आइ नहि काल्हि हे खेलना खा लेतै तऽ की हेतै? मरि जेतै भरि राति लए। आ कोनो ठीक छै, कखनो किछो भए ओते बात नहि बुझै छै। शुभ शुभ के अखनी अपना धिया पुता हमर कोइ खेबे नहि केलक। दिन राति हमर बहुरिया एहिमे खटैत खटैत सुखि के बंकुल भए गेल छै। ओना तोड़ि लेबै केना करै? मंगनी ने भऽ पैसे के दिअ ने। बुझलियै नहि, हम अखनी नहि बेचबा, साग बेचै वाला नहि भेल छै, बुझलह? बोलो से मुँह नहि छोड़, हमरा माथा गरम यऽ। काल्हि खुमा देखऽ, साग मे हाथ नहि लगाबियौ से हम कहि दै छी। भेजब काकी, कहि दैयौ अपना पुतोहु के, कहि देथिन। हम की देबे ने करै छै सही जे। सौंसे कियारी तू देखऽ तऽ कोबी उखाड़ि के लोग लए के चलि गेलै। ककरो बाबू के नमरी मे छै? हैं? बौआ, ते नहि खेतै, ककर जी मुँह की मांगे नहि एक मन मे विचार करै छै। की हेतै, एक मुट्ठी दैये देबै। से नहि, एक मुट्ठी दए देबै आ गाम समाज मे छै, सब घर के बस्ती छै, एक मुट्ठी के देलियै तऽ 100 मुट्ठी गेलै। अपना जोगी भेलियै कि बाकी रहलियै, सेहो बात ने विचार करऽ पड़तौ। हँ, बेचैत रहितियै तोरा नहि देतियौ तब कोनो बात छै। हम जकर खेती करै छियै, बिजनेस करै छियै, व्यापार करै छियै, आ तब चलि आबै छौ तो हम अखनी नहि, हम बहनी केने छियै, हाथ नहि लगेने छियै साग पातमे। शुभ शुभ के पहिले अपना घरमे खेतै, दोसर घरवला हम लोग पूजा पाठ करै छियै, तब जा करके बेचै छियै। छोड़ नहि देतै, ई नहि रहतै तब बड़ी तोड़ि कठोर का आदमी। कठोर वाला बात नहि। पहिले काकी, हम यहाँ के प्रणाम कए के कहै छी, पैसा लेबै तऽ हैया लए लिअ, बाजार से कीन के लए ले। पैसा हमरा नहि छै, यदि ओहन जी मुँह भए गेलै, कोनो समस्ये पड़ि जाय किछु राम भइए कहलन जाय। हो। हैं? राम कहलन। हँ। माना पड़ता बाड़ी, लेकिन तोहर केने छ? कतबो कहि के हारि गेलियै जनी जाति के एतना बड़का सुबह में हेते हेते कर खा सुन के टीका के 10 का नजर रहै छै महा खड़ा बाड़ी नहि रहतै तऽ कथी रहतै। माने देखै छियै साग पात बड़ी हरा भरा एकदम। बुझलह कि हमर भनसिया जुइत नहि बुझै छै, खटैत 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 देह में मौस नहि छै, सब खून जरि गेलै, कारी खटखट भए गेल छै। कहलियै हेते टा सुपा लए ला टुटलहा आ करखा चुन के हेते हेते टीका बना के दही। जे आबै छै बाट बटोही अराल खराल सब कहै छै राम खेलना के बाड़ी तऽ हरियर डग डग छै। हे 10 नजर लागि जेतै वहाँ से हमरा आर के लजै बड़ी बढ़िया। हट की बढ़िया रहतै। बात बुझा है। सब प्राणी चलि एलही गुटी सुटी कए के एलही तू कोना से कहता। हे रौ कतऽ एलियै आब तऽ ई सब कतऽ एल छै? ई सब एतौ कतऽ साग लऽ आयल छौ? कतऽ साग अखनी बेचना छियै देबै? मुँह से कहलियौ तोरा आरके नहि देतौ। ई सब गोसाई धर्म मानै छै, पहिने साग सब्जी चढ़बै छै। पहिले घर में अपना घर गिरही में चढ़ेबै, राति कुमा लए जेबै हम काटि कऽ। आबितियै तो दोसर तरीका से लए जैतियै, हवा जगह पहुँच जाइ छै। कहलक बुझबा ठीक भेल ठाढ़। ठीक नहि भेलै ठाढ़। एकरा तऽ कनियाके जीमे जी नहि रहै साग खातिर। तब ले ने हेतौ। करै छलै। ले ने हेतौ, देल कऽ ने। कहै छै देबे ने करै। काकी हे तेहन बात छौ ने तऽ तोरा हम कहलियौ ने कोनो बात नहि छै। साँझ के हम काटि के लए जाइ छियै, हमलोग सब गोड़ा खेबै पीबै, गोसाइ धर्म लए चढ़बै बढ़बै छियै। सागो चढ़बै। हाँ, हमरो के पहिलुकबा दाना जे निकलै छै खेती में से ओ पहिले देव धर्म के खिबै छियै। ई सब बेचै छै, बेचै छै। साग देतै साँझ के देतै, तू अस्थिर रह। साँझ के नहि हेतौ, नहि खेतै। साँझ के नहि हेतौ। बोलो से हम ललो पता वाला बात नहि करबै। काल्हि खुमा, काल्हि खुमा भोर में आबिया, तोरा ओना तऽ नहि देबो, आ सेर दए देबो 40 टका नेना आबिया, आधा किलो दए देबो। हे सुन ने, हम काम करै छियै, को देखै छियै ने सबटा एकदम खतम भेल जाइ छै। टका कोनो बेसी नहि भेलै, साग बढ़िया छै। ई साग 100 टका बाजार में भेट जेतौ ने किलो, नहि भेट तऽ जिंदगी में हम खेती नहि करबै। हाँ, ई सब दिन हमे अथी खा दै छियै, बहिन खा दै छियै दही। अखनी नहि दिअ सकबो, अखनी तू 5000 देबी तऽ हम एको मुट्ठी साग नहि देबै। पाइ दै छियौ। बुझि गेलियै, पाइयो दै कि पैसे दै, अखनी नहि देबो। बड़ खटर खटर करै। हमहूँ ओम टोम करै छियै ने गो। साँझ हेबै एबो अनार। नहि, काल्हि भोर में आबिहे, जो काल्हि भोर में आबिहे जो। सही नहि छियै, ओ देतै नहि देतै। काल्हि साँझे में देतै। हमरा बाड़ी में नहि भेल छै कोनो से, अखने कनिये तोरा आरके सब काम के सधिया नाश कऽ के छोड़ि जो नहि लगना। नहि भेल छै तऽ नहि बनि बनि कऽ सब माय पुतह झड़ै छै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।